गे दैया कहाँ अली अखन तक मौसमो तऽ हमरा पबनी के दिन में चिंता में धऽ देतो हियो। सब रोशनी परोशनी तैयार भऽ गेल होती पूजा करे ला, आ ई अखन तक हमरा सामान नहीं आनि देने हव। भूख से तो जान जाइयो। आ आवे दही, आई तो कल्ला पर मसाला पीस देबै हम। अरे हाँ। सब कोई चलि गेलै बर गाछी लग आ तो अभी ला जाइ छी सामान चक्कर पुरवाल के मुंह पर कोटि लेतौ। गे कथी कहै छै काकी, मर्दबा के समस्या होइ छै खाली मौगी सबके कथी है, खाली फरमाइश करै छै। आँय काम केने छलियै, उमरका बा पैसा नहि दै छला। हाँ रे बौआ, हमरो घर में ओहे ताल है। कर्जा ला कतौ से ला, नुआ किनलकै ये 5000 के, ई कथी चूड़ी किनलकै 1000 के, सामान सब किनलकै। अब बता त ई कर्जा क क कहीं पबनी भेलैया? तुरंते तुरंते ई पबनी तबनी सब चलि अबै छै, जोड़ पर ही मर्दबे के ना। हाँ त मौगी के कथी है, कथी? खाली फरमाइश करे है, ई चाही ऊ चाही। हमरा तऽ बुझाइए मर्दबा के नंगौटा बिका जेतै, बुझले? फरमाइश पूरा करऽ में दिमाग खराब भऽ गेल हमर। कहै छी जाय दे जो, न तऽ मुंह पर कटि लेतौ, रहऽ नहि देतौ घर में एहि पबनी खातिर। कहने छलियै मसरुआ के खीरा सेव केला आने ला, अखन तक नहीं आनने है। छवे बजे से का जगबै छियै आ उठते 8 बजे, राजा महाराजा है। ले लू ना यार, अपना तऽ खैबे करब नीक से, हम सब भूखले छी ना। रे तऽ भूखले छी तऽ हम कथी करियै, पैसा रहके चाही ना, फरमाइश पूरा करो ना। सास तऽ लुतिया छुछी लागल रहैया, कहिया अहाँ पैसा आबैया? के कथी नहीं पूरा कर दै छियौ, कथी नहीं पूरा कर दै छियौ? कहि दै छी बरसात के दिन हमरा से झगड़ा नहीं करू, से कहि देली। झगड़ा नहीं करू, कनिका मनिका खर्चा करबै छै। साड़ी चाही 5000 वाला, गेबै फल्ला चीज चाही, एते ओते। हम जनै छी मर्दबा के पीड़ा के बुझतै, हमरा बुझाइए नंगौटा बिका जाय ओहि मौगी के शौक पूरा करैत करैत। रे बजा खसुआ तऽ 500 के साड़ी पेट के जाऊ बरसात पाबन कर। ठीक है, जो ना जो ना, टेंशन नहीं ना दे। वो ठेकेदारों से झगड़ा हो गया ढोवा लगी। गेदैया गे में सेव कहाँ है, मिठाई कहाँ है, की भेलै? सेव नहीं चले, केले ल लेलिए, खीरा ल लेलिए। कहना कंजूस बा, लुच्ची छुच्ची लागले बा पैसा में नहीं खर्च करे चाहलिया। 200 के किलो सेव है। रे उ सेव एक्सपायर भ गेल छलैया, इतने टटा छलैया। रे बजा खसुआ, सेव एक्सपायर होई है? आय कही ना बहाना लगबै छी, नहीं हमरा पैसा हमरा ला खर्च नहीं करे चाहै छी, जाइ छी दोसर चाहे मुगले खर्च करू। अरे एगो के तो पूरा कर ही नहीं सके छी, दोसर ला ककरा ला जबे वो पार। हे भगवान उठा ला हमरा हो, उठा ला हमरा हो। बरसात के दिन सब दिन के देखबै। बेकार आदमी गोरकी मोगी सब भी आ गेली। हम पहिने पूजा हो दही, हम आबै छी ना पूजा कर के तब तोरा देखो। ई कैला पूजा तूजा चलि अबै छै दादा, मौगी सोझे बिरनी भऽ जाइ छै, कतऽ कतऽ कटै छै ठेकान नहि। सब चलि गेल है, ई कथी करै छै? खाली लालिए लगाबैत रहै छै, खाली पाउडरे लगबैत रहै छै, आ सब होतै बर गाछ लग चलि गेल, पूजो कऽ लेतै, सब चलि एतै तऽ ई जतै असगरे। पहिला हल्ला कर छी माया, रुकू ना, अखन चुनरी उधारै छी। चुनरी तऽ या धरने छु तऽ तू कोन चुनरी धरै छै? ये तब ने भेटिए की। हाँ। सब चीज धरि ली? हाँ सब धर लेलिए। जो माँ के देखू, देखू हमरा धरू तऽ कनी। ले। कथी सब धरि ली, नहि धरि बुझिया, अहाँ बिसरा जाइत रहै छी। हाँ ई सब हाथ ठीके है। लिया। लुच्ची रहलो से गिर पड़लो रास्ते पर ला। देखी छी यहाँ बढ़िया से पहली बार ले। हम ई सब पहली- सरियाओ ना। के हमरा के देखते, तोरा देखते, चल हमरा बर गाछी देखते। कैला से आइ हमर माइयो रहती कनिटा बढ़िया पेरने ओढ़ने। हाँ बड़ चिकन छै। बाल छूट गेल माई, रुकू रुकू रुकू। ए बाप रे बा, ई बुझाइ छै तेना बड़े गाछी में ढुकि जतै। चल जल्दी, सब होतै पूजा कऽ के चलि जाइ। जा, आ कनि टिकटक बना लो ना माई। ठीक है चलो। चल चल चल। अहाँ तऽ खाली उगताबैत रहै छी तेते जे। हाँ गोरो नहि रंगले बुढ़िया, देखबी तऽ आग चलते सब चलि गेल है, हम देखलियै या। उ चक्करपुर वाली गेलै या? हाँ, सब। उ जे हवा अपन ओहि टोला के चक्करपुर वाली आ एगो आरो कथी नाम है के याद हवा? खुट्टा वाली। खुट्टा वाली गेलै कि ने? हाँ, सब गेल है, खुट्टा वाली आ चक्करपुर। हाँ, तो वही हम सब हम मेन हमर साथी सहेली, बुझलिए? उ सब नहीं रहता, मन नहीं लगैत रहे। हाँ। आ वीडियो के बना देते, ओहि दुआरे जाइत रही ओकरा सब जोरे। चल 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 चल। तोर घरो वाला चलि अतो। चल ना, लेट भऽ अरे जेतै। चक्करपुर वाली दीदी है, अहाँ कते लेट कऽ देलियै यौ? की कहू, चक्कर वाली दीदी में लेट भेलै एते। पहिने चलू ने घर, आई मर्दवा के देखबी छी खेलला हम। है, पबनी तबनी के नहि झगड़ा कर। आइए दीदी, एने सुनू ना, अहाँ पबनियो कैले छियै आ घरवाला के कथी देखबै मारबै? हाँ। कथी कहू, परेशान क के धऽ देने हवा। मर्दवा के 6 बजे से उठबे छी फल फूल लाबेला, अखन आले। आइए हमर घर वाला तोरा नजरो नहीं आले यो, आ तैयो अपने ओरिया परिया के सब चीज हम मस्त आ देखो, अहाँ सक जाइ छी, हम ओते में नहीं सकै छी। ये दीदी, बाप रे बाप। जब घर वाला नहीं आइन देलक, नहीं कह देलक, तऽ अहाँ के अपने से करऽ पड़त ना। की कहू कनिया, हम जे सहबै तऽ कनी मनी काम ओकरो करे पड़लै ना, सब काम हमही करबै, ओकरे लागी पावन करै छियै ना। दीदी, हम बुझलियै ओकरे लागी करै छी, ओकरे लागी करै छी, तऽ ई के मतलब ना से उहे कह दे। ये भेलै भेलै एगो बात घरे कहू सब अहाँ कोइ सबके। बतियाइया। अहाँ सब कहू एगो बात, हम 2 महीना अगतिये से बेना चंगेरा चुनरी चूड़ी लाठी सब वाले ओरियाबै तो पाबनि भोजक बेर में कहीं कुमार अपने के भेले माइये? नहि। ये देने हम ये दीदी, कहै छी, गाड़ी झगड़ा नहीं करू, ले ले। चलू चुपचाप। चल। चलू लेट होतौ, हाँ, साइड चलो, कऽ झगड़ा देबै। करब। ला, पूजा करे जाइ जा। था गेली मारे रौदा है। अते रौदा में जे फबनी कैले छी, मरि नहि जेबै अपना सब? ये केना बतियाइ छी, घर वाला लागी लोग की की नहीं करे है, 7 समुंदर पार ए कर दे। कनिया, पहिने पूजा कर ला, हमरा भूख लागल है। चलो। ये दीदी, अहाँके भूख लागि गेल? केना ऐसा भूख भूख देखो, करे है? तू हम सबके परिवार के नहीं जानी छाव केहन है, कनके देह में काव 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 करे लगते। हो ही कते के परिवार में हो ही, लेकिन हे 7 बरस से करे छी पबनी, कते सहन शक्ति अब हमरा में ना कि बाते छोड़ दियो। अहाँ तो जानी छी हमरो कनका अथी करब। चल ना, आउ ना। हाँ, हमरा कनका कहने चलब आ हम कइने चलब। चुनरी हमहूँ कनी चुनरी ओढ़े पड़तै? तो नहीं, चुनरी ओढ़े पड़तै की? तऽ ओढ़ू ने तऽ। बैसू माय ओए ताले, आ कोनो कोनो चीज हमरा से अथी धोखा होते ना तो सिखा दे, बुझली? ई नहीं से नहीं सिखा देव। ए, बरसात पबनी तो करै छै। मोबाइल धोलू अहाँ। आये माय, अहाँ सब अपना जमाना में नहीं करे छी पबनी सबसे? नहि, हमरा सबके छठि पबनी होइ छल, जितिया होइ छल, ई बरसात पबनी बर के पूजा हम नहि कयने छी। आब कह कथी कथी करब? एहि पर धरू। हाँ। आ तब बेना पहिले एहि पर धरू। आब ओकर बाद कथी सब धरती दीदी? फूल पान सब चढ़ावा ना पहिले। तऽ धरै छियै तऽ धरू ने, इहो पता धरतै ना। गाँव नहीं माई? ओहे चढ़ा दहो। हाँ। अगरबत्ती बारू ना दीदी। आई अगरबत्ती, हाँ। कथी कहियो? आ धागा लास्ट में बेरे सब चीज कऽ लेबै तब। हाँ। ए, आइए दीदी, हाँ। ई पावन केला करे है? बरला पावन केला करे है? हाँ। अपना घर वाला लागी लंबा उम्र के लागी, घर वाला निक रहे, बेसी दिन जिए। पूजा कर ना। हे भगवान, हमर घर वाला के बुद्धि दियो हो। हे बर बाबा, हमरा घर वाला के बुद्धि दा जे हमरा मारे पीटे नहीं कहियो, घर में झगड़ा नहीं करे आ हमरा प्यार दुलार करे, हमरा घर वाला के लंबा उम्र दी है। ये दीदी, हाँ, ई सब कह पड़े है। तो घर वाला मारे पीटे हो? गे माँ, गे माँ, बात छोड़ दू, मजबूत से बढ़िया जे कहियो खुले नहीं गिठर। दीदी देखियौ ने, हम कते कस के बन्है छियै ना, से कहियो ना खुलतै। हाँ। तऽ हमर घर वाला के प्यारो रहतै, हम आ बन्हाय। दिल से पबनी करही ना तो मन तन से एकदम बढ़िया से श्रद्धा से सोच पड़ी घर वाला के लागी। हाँ। अहाँ नीचा जाके आ मोबाइल तऽ हाथे में हवा, वीडियो बनाओ तो। हाँ, ये नहीं नीक से टिकटॉक पे धरबै। हाँ, जा तऽ नीचा। हाँ, तऽ यार उतरै छियो। हाँ। उतारू ना। गीत गाओ ना, गीत गाओ ना। हालू ना, गाओ ना, गाओ ना। ऐसे ही माने शिव जी गौरा के प्यार हो, वैसे गौरा के प्यार हो, वैसे ही माने हमके बार हो। हे वंडी समारो ना, चुनरी समारो ना ये लो। ओइसे ही माने पिया हमारो, के लाज भोले बाबा। ले अब भ गेलै, भ गेलै दीदी। अब भऽ गेलै? आब बढ़िया। आया उछराउना कर आ गोर लाग, गोर के जाइत दो। जाइत दै छियै माय। उछराएंगे कि ने? हाँ। उछराएंगे दीदी? हाँ। उछराएंगे। आया माय, पानी का आया चल। ये माय जाओ ना, एगो बोतल लेने आओ ना। बोतल से भ जातो। ये माय मन में श्रद्धा रहते ना तो बोतले से भ जाते। ठीक है, हम जाओ, चल जाओ, जल्दी लेके आओ कनी। ये दीदी अपना सबके केहन दिमाग के सब कुछ त लैली, एगो पानी नहीं लैली। उहे देखो ना। छूट गेलै या, हम तो सोचलियै जे my ओरिया के सब चीज देलक चंगेरा में, तो हम भुला गेलियै हमहूँ। अब पता में नाम लिखू। हाँ। बर के नाम घर वाला के हाँ, रहै तो छै। बर के नाम अपना मन से जे नाम छौ से लिखा, अपन नाम लिखिया। कथी लग लिखबी दीदी? चेनुर लका एगो पता एमे खोसे पहिले एमे। हाँ। खोसे। हाँ। हे भगवान, सातों जन्म हमरा एहने घर वाला मिले। तो नहीं सब है यल्ला लाबा फोड़ दै छियो, फोड़। फोड़, हम सब ताले नाम लिखै छी। तखनी से नामो नहीं लिखला। या ये घर वाला के नाम लिखू ना आइला के। हाँ माये। हाँ यल्ला चढ़ा दो आइला का पानियो जलो। चढ़ाते लके लिखा। ला नहीं दीदी। नहीं हो तो लकड़ी लकड़ी। ला नहीं ला। ला लकड़ी या है। ये दीदी हम तो लिख देखो ये कथी लिख लिया एनी महला ना लू ना। नहीं देखो ना। देखै छियै। देखो ने। हाँ? देखो ने लिख। कनी घर घर से लिखा ना, घर घर से। ये दीदी लिख ले लिख। घर घर से मांग तो घर वाला। हाँ मायो बुझी गद घर से। ए हमर मेहंदी देखो ना कते कारी भ गेलै। के घर लाला हम तो नहीं लगले फुर्सत नहीं होया घर में, बकरी लकड़ी बुझा पोसने है मारे। दीदी कते पिताई छलिए भाईजी पर, आ देख छी भाईजी कते प्यार करी दीदी से, कते मेहंदी लाल भ ला गेल। चढ़ाबा वही। आइ के चढ़बै नहीं माये। कथी करे? देखिया ए बड़ चिकन हम नहीं पढ़ल छी। ला बड़ कथी करी त ला ना। ये दीदी आई के गोर आइ लागू के ना, एना कर के गोर लागू ना। हां अब एकरा मोर मोर के। हां हां एना के आई के बनाबै अब धागा ल के एमे के ला एगो तू लाता। हां ला बान्ह लू बान्ह ना, हमरो बना दू ना। रुको ना दै छी, कनिका हड़बड़ाय कैला छी जे, कनि शांति दिमाग से पूरा पूजा करायल छी ना। सुक्तिपुर वाली के बड़ लूर है। हां ये दीदी अपना दिन के तो हेबे नहीं ना। हे केतनो पिताइत रही मर्दाबा तो हम पोल्हा लैत रहै छी प्रेम कऽ कऽ। आब की करू, पिता है हमर, मानुष पिता भइए जाइ तऽ कथी करियै? कथी करबो? ये दीदी बेना डोलेली बेना डोलाबै आब। अब डोलबै। माये बान्हू तऽ एहिमे। केला कि हम फर्स्ट बेर पबनी करै छी ना। हां हां बान्हू। कतना पाके बोरा बान्ह लेला। बान्हू ना, स्थिर से बन्हा जाए। लिया तऽ कनिया बान्ह दऽ। लाउ। एहने बान्ह दऽ। हाँ देखी चाही लाउ ना, हम बान्हि दै छी, ओकरा से नहि होइत रहैए। हां ये दीदी हम धंधा करते कर ही नहीं सकी घर, एकर सास तऽ मर रही पिता। दुलरवा है अपन घर के। बाप रे, उधर तू तो सही बात कहै छी, हम दुलरवा छेबे छी दीदी अपना सास। कते दिन लागी नया है, ततने दिन लागी ना, पुरान होती तब तो की जाने गेल हो एकर सास कते माने है। बरबर देखली बरबर सास के, हमरो सास अइली कनिया बन के, ला, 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 मारे बान्ह। बुढ़िया माँ है। आ बाद में लू त हमरा बान्हि दू त। कते नीक लगै नै पबनी करऽ में। देखै जाइ के को तनी हई बान्हे। सब पबनी करै छी आ लुइबो न। ये माई, फर्स्ट बेरी हम पबनी करै छी ना, ओहि से त लूर न है ना। ला तो घर वाला के जरे जरे लग के लूर सिखा दी। ओहो, तोर घरे वाला नुआ पहना दे चो। घर वाला केना नुआ पहना देतै, मम्मी है ना। हाँ आब हे तन मन से पहिले एकरा घर जा। दू गिठर बांध दो लग ना घर वाला देखा होई, घर वाला सामान होई। घर में बुझाइ छै घर वाला के मारैत रहै छै आ एजा दिया जा। ये माय, ओना केना बाजै छी? तखन सब टोन छोड़ने छी। हम कहला टोन छोड़ब, जे देखै छियो से कहै छियो। सुक्ति वाली सास के संभाल लू, कह दै छी हमर घर वाला के बारे में, हमरा बारे में जे एहा टेहा बाजब ना तो देख लेब फेर कथी होई। ये चकरपुर वाली कैला हल्ला करे लगली आ सब झगड़ा कर। बरसात के दिन के झगड़ा करे है। बरसात के दिन में ना कहै छी झगड़ा करे लागी, कहे झगड़ा करै छी? हे बूढ़ पुरान की भऽ गेलै, माय दाखिल होतो आ कह देलकै त की भऽ गेलै? हां आ कहला कहते ये ये दीदी बाप रे बा, एते खान छ तू। बूढ़ भऽ गेलै जाम। बूढ़ सूढ़ के बात नहीं कही। अल्लू रू रू। हे कनिया, तू नहीं बुझी छौ कते दिख लगै है। सब दिन एहने एहने टोन मारत है, रस्तो पर गेली त एहने टोन मारलक। कैला रहे छै टोकैत नहीं जन चक्र दिया बजा जाए मुँह कहले में नहीं। आ निमन कहै छी आ उ खराब सोच लै है। तोरो ने कहैत रहै आ छियो। त हम बुझै छी आ उ नहीं बुझै। नहीं बुझै फुसो फुसो नहीं कर, चला नहीं कह जे चला। हां अहाँ चढ़ाबै छै ना? आय अहाँ चढ़ाबै। चढ़ा दै छी ना, कोइ चढ़ाबे करती ना। चढ़ाबै चढ़ाबै, जल्दी जल्दी चढ़ाबै। 5 बेर, 2 बेर भेलै, 3 बेर, 4 बेर, 5 बेर हो गेलो? हाँ। लग हे चक्करपुर वाली बेसी नहीं ना आबो, भगवान के जार लगता है तो वरना कत चाबी लेबो। ये माय, अहाँ के कहै छी चुप जानी रहू। तो अहाँ सब बात नहीं ये सब मार कैया लतिया या ओसे अलग अलग जाती पूजा करे बार गाछी ला सेहनी मन हमरा रही काय काय करे आ एक दिन में। सुट्टी बुह वाली सास संगे चलि तो तोरा का लागल छल कि हमरा का लाग गेल? पबनी के दिन में काय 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 करे छ। ये चुप भेल नहीं आ, बहुत झगड़ा भेल, गोर लागू पहिले। हां चल मुड़ी पर साल रखो ना। अभी गोर ला घर जे त साइ से लड़ाई कर। हे भगवान, जेना अखन सेनी सजल हवा तेहने सजैने रहिया। हे भगवान, सब दिन हमरा घर वाला के हमरे कुशल कुशल भोलेनाथ हमरा पियवा के रखिया, सेनूर के लाज रखिया की my. हां हाथ पकड़न माये। ये दीदी हम नहीं पकड़े। अरे नहीं आओ ना पहले हटो। आओ ना माँ के आशीर्वाद लेती हूँ। दूधे न है पुत्रे जुड़ैया। ये दीदी फिर से गोर नहीं ओकरा तो नहीं ढुकते। आशीर्वाद दू माई से सब दिन बनल रहे से मुंह। तोरा झगड़ा नहीं हो। हम कहै छी अहाँ टोन खाली नहीं मारब। नहीं मारबो, झगड़ा नहीं करियो दमदरा से। ये हे अहाँ जे जमियल रखे छी अहाँ झगड़ा क लै छी बुझलियै। हमर मन नहीं रहे झगड़ा करे के, लेकिन तोहर बोली जहन कनी कारा हो ताहि दुआरे। तो हम तो झगड़ा करबे करबे, हमार एहने बोली हबे भगवान देने। चल बाप रे बाप, देखे छौ नगर नटीन है। बाप रे नगर नटीन है। ये दीदी अये पूजा करे आली क्यों झगड़े करे आली? तो खिजान के लिए हम चाहिए ओकर पता नहीं। एहने साइ से झगड़ा करैत रहै छौ। हां पटका पटकी दमदरा से। आइ हम जे करै छी त अहाँ केना कहैत रहै छी वाला आइ दोसर के पुतोह बड़ नीक है। दोसर के लूर सीखतै। हे कथी फुसो फुसो कइले छै? ये my कहै छै गाछी के बसाइ छलैया। सब कोई हमरा से जरै छै, हमर सिंगार मारे देख क देखी ये तो आँख के देख के हम ना केना चला जरबे हमहु सब त पहिरे छियो। कते आगि लगै है। गदैया रे कोन जरै छै? तो जाने नहीं छी सुक्ति मोबाइल के कते आगि लगै है। चलू घर पहिले चलू। अभी तक ले भूखले छी, कोन पबनी करे हे भगवान। एक तो जोरे जोरे जैसे दिमाग खराब भेल आ एक भूख से जैसे दिमाग खराब भेल। ओ बाबू कखनी अथी नहीं अथी। ओ बाबू चुप हंसू। आओ जोर से हंसो। हे भगवान, हंसू नहीं हो के मां, जोर से हंसू ना। आ बाप, ई कोनी सूरज उगलैया पश्चिम भर। अरे बाप रे बाप। आ, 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 भूख से मारा ई का तू फूस नीक से। भगवान, अहिना जे खीबैत रहिती तब ने, अहिना जे सब दिन गोर जातैत रहिती तब ने, अहिना जे सब दिन बेना डोलबैत रहिती तब ने। आइए नहीं डोलबै छी, आइ नहीं डोलबै छी, बाज ना, डोलबै छियौ ना तऽ कैला एना बजै छी जे नहीं डोलबी है? डोलबै छी ना? बाज ना, बाज ना। गोर नहीं जाती छी, जाती छी ना? है जाती छी ना, नहीं तो तोड़ देबौ आइ। सब दिन तऽ हमरे से जतबै छी, आइ आबि के किनका दबा देलियै तऽ कहै छी सब दिन जतबै। तोहर बाप के नौकर छियौ? नहि, हमे छियै तोरे बाप के नौकर। हाँ, आइ भर छोड़ दै छियौ, काल्हि जे हमर गोर जतियै। सुक्कीपुर वाली आ बुढ़िया केना लुंगिया मिर्चा ऐसन के बजै छलै, कहाँ दिन हम घर में झगड़ा करै छी। आ ये हम झगड़ा करै छी अहाँ से? आइ कहाँ दुनिया कथी इज्जत नहि दै छी, हम इज्जत नहि दै छियै, ओ अपन घर वाला के इज्जत नहि देत होतै, बुझलियै? तेहन तेहन टोन मारै छलै, हमही जानै छी। तऽ कुत्ता जकाँ काटि केला लेलियै? कुत्ता जगह कथी, नहिया जगह काटि लेती, हमर हाथ में रहती तो। जानि दू। छोड़ दियौ, आइ आइ पाप लागत। भूख लागल है, खाना बनाउ ने। खाना अहाँ नहि बनेलियै? नहि, हम सोचलियै अहाँ बनाबै। है उठू, जाउ खाना बनाउ। है जाउ ने, भूख लागल है हमरा, ई माथा पर चढ़ल है तखन से। अहाँ खबै? जेबै कि जेबै कि नहि तऽ बरसात के दिन में हम मारे लागब हम। आ बाबा, ओ केहन से बियाह भऽ गेल बेचारा, ओते खर्चा। भाग बना, भाग बना जे हमरा से बियाह भेल। से तऽ मनाइए रहल छी मारि खा खा के। भगवान, भगवान, केहन से बियाह।